गे दाई गे दाई कह त कनी देर ला हम घर से बाहर की चल गेली आइ आ से घर के एकटा काम काज नहीं भेल बर्तन बासन ओहने पड़ल लगे चूल्हा कला झरकले है अखन तक चूल्ही चूल्हा जे नीप दितै तऽ जेना हाथ में की भऽ जेतै पता नहीं देखै छ अंगना घर ओहने है के आइ हम घास ला जे गेलियै तऽ छोटकी के नहीं भेलै कि अंगना घर कऽ लै छियै बर्तन बासन माजि लै छियै चूल्हा चौका नीप लै छियै हाँ आइ से दुनू दियादनी मिल कऽ भनसा कऽ लेब से तऽ नहीं महारानी घरे से गायब है पता नहीं कत गेलै कोन यरवा भतरवा से मिलेला आ सारा काम हम करू हम करू सारा काम कहै नहीं है जेठ भेल छोटा बैसाख भेल ऊपर हम बड़ छी तऽ हम नौरिन बनि कऽ रहू आ छोट है तऽ ओ धाक चमकतै नहीं करबै काम हमहूँ हमहूँ रहै छी बैठ कऽ हाँ आइ तऽ देखै कनि कथी करै के जाइ छी अंगना चाय पिए के बेर भऽ गेल पुतहुके कहबै चाय बना कऽ दिअ हमरा पिए लए कनिया ये बड़की की कहै छथिन आँय की चाय बना दिया एक कप अच्छा चाय के बेर भऽ गेलै ना ओ कोनो चीज के टाइम होइ है से आ है तऽ। टाइम से जे नहीं देबै तऽ फेर ठीक नहीं लगतै का साँझ तऽ पड़ि गेलै बनाओ बनाओ हिनकर हे। चाय पिए के बड मन होतन है कि हाँ नहि? हे कनि पत्ती दऽ कऽ करगर कऽ कऽ बनायब अच्छा। करगर कऽ कऽ एक काम करथुन न हाँ हमर खून पी जाथुन न नुनगर काका लगतै नुनगर काका फेर देखियौ एना किया बजै छै अहाँ एना किया बजै छियै का आँय हम घरके गार्जियन छियै बड़ बुजुर्ग छियै का तऽ कोनो हाँ। बेजा बात कहै छी तऽ वएह तऽ कहै छियै हमर बात के कोनो वैल्यू नहि भेलै वएह तऽ बात छै घर के गार्जियन छथिन तऽ घर के जे भी सदस्य से एक रंग के कोनो काम करतै ना हम बड़की छी तऽ हम दिन भर खटैत रहू घरे बाहरे आ हिनकर छोटकी पुतहु कथी मल फाइ उड़ेतै घर में बैठ कऽ अंगना अंगना अंगन बुली बनतै तऽ सोतनी के पीत जे ओतनी पर किया झाड़ि रहलियै आँय? कथी आब सोतनी के दुनू पीत? दियादनी में की भेल कहाँ भेल समझो नहि छी हमरा कुछ नहीं भेल लोग झरकी से सबटा मन इनके बढ़ायल छन छोटकी पुतहु के झूला लगा के रखते नै चाय या बना- चले चाय बना- महारानी महारानी दैयो रानी कहाँ गेल छलो हां घर के काम काज छोड़ के हां आँय? हम घर बैसल छलियै हम गेल छल बस सहेली जोरे घूमे ले बोल सुन कते बड़का काम कऽ के अइलै सहेली जरा घूम आँय? के अइलै ठीके तऽ कहैया अहाँके तऽ की ठीके नहि तऽ कहैया जाउ हमरा मन आँय? नहि करे घूमे के गदैया गदैया बुझत महारानी के मने हमेशा पलियन पौर पलियन पता उर गाना जो ना उर गाना हमरा सब के नाच के दिखाबै छी जाउ ने रोड पे की जाके नाच ए ए छोटकी ठीके कहै है ई बड़ दिया दिन भेल अहाँके जे कहैया करै ला काम काज तऽ किया नहि करै छियै बोल आँय? पूछतै तब ना अखनी नया नोकतार कनिया छै अंगना अंगना बौआल घुरे छिछिया घुरे छै का ई आंगन चाल चलन बुल्ली ठीक के है? पैर कखनो नहीं टिके है घर में कखनो नहीं हमर मन हमर मर्जी हम कतौ जाउ कतौ घूमू अहाँ के किया पितलो रहे क्या सुन लेथुन कहे है हमर मन हमर मर्जी आय आ एक दिन इहो होते के कथी लगा नाक कटा देते हैं उदाम चलबै यहाँ ये उदाम चलबै आबे से बकवाक नहीं करू हमरा अहाँ के भाषण नहीं सुनै के या ई मर्दबे सब एकरा सबके बहसा देने है मर्दबे सब भाषण नहीं सुनै के हा कहना भाषण नहीं घर के काम किया नहीं केलिए गया आय अहाँ के लड़ै छी हम घास लगल छै अहाँ घर के काम किया नहीं केलिए आ हम घर के नौकर छी अहाँ घर के महारानी छी हम घर के काम ए करू दुनू आदमी फाड़ा बन के अपन लड़ लिया बीच में हाँ हाँ ई तऽ यहाँ चाहबे करै छथिन कि दुनू लड़ लिए तऽ लड़ू में कोनो काम नहीं छियै एकर नौरी नहीं छियै एकर काम काज कऽ के देबै कथी के कथी? कथी के हम अहाँ से कम नहीं छी हम लड़े लागल हमरा छी ना अच्छा अच्छा। दोसर के बदले झोटा पकड़ के पट्टा हाँ हाँ हम छोड़ देब पट्टा हमरा बना के मारे देबो। आबै ना हमरा ए, मारे के भगवान देखै छथिन कि समझा देथुन ए तऽ हमरा बीच में किया मारि रहल छी अहाँ दुनू मिल के मार रहल छियै आय हम मारै छियै काटा छी अहाँ के छेबे छथिन काटा काटा अरे छथिन काटा ई यहाँ मन बढ़ा के ओकर रखने है यहाँ मन बढ़ा के देखो और कोई नहीं अहाँ के चाय चलन ठीक नहीं है का कह देलियै ना हमरा सब ने बक बक नहीं करू तऽ नहीं करू ठीक ना आबे दियौ हमरा बेटा के पहिले आबे दियौ मंगला कथी के कहलकै बेटा? सबटा बात हमरा कहै छियै झूमलाल के हम कहबै बड़का बेटा के उदाम कऽ के रखने है बहू के उदाम कऽ के कहैत रहै छै तऽ कहैत रहै, नहीं भौजी हमर बहू यहाँ नहीं या नहीं या हमर कन्या एहन कोन दुर्मतिया लगलै जे हम चाय पिए ला अंगना चलि एलियै का आइ चाय खातिर एते बड़का बात भऽ गेलै अंगना में दुनू है के जरबा जाठि लड़े पर तैयार भेल लड़े पर तैयार भेलै का नहि ई छोटकी ओकर बात सहै है ने बड़की ओकरा बात सहै है केना चलतै घर दुआर कथी ओकरा छोट छी हम बात सहबै छोट छियै ओ छोट पर एकरा बात सहबै करतै हम बात सहियै आँय आगू भकैल कथी हम रहू अहीं सब घर में अहीं सबके घर बनल है जाइ छी हम मथानिया पर रहै जाउ छी ना तऽ सबटा बीच में इएह छथिन झगड़ा मथानिया पर जाइ छी से इएह छथिन छमर छमर लट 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 नहीं कर हमरा लग, जो भाग नहीं खा दे घर के काम काज नहीं खा लिए खाना खाना खा लिए मलगोबा बना दो मुंह में घा कर दो खाना खा लिए तू खा लिए बुढ़वा खा लेतो तोर मन से खा लेतो बना के दो मलगोबा खाए मलगोबा खाइए मुंह में सके घा के फेर कथिला अई हमरा ला खाना कह के दैया के दैया घर में घुस गेल घर में घुस गेल। गेलै पलंग तोड़ी हे नहीं निकले घर से बाहर हम खट के देबो नौरिन छियो गे नौरिन छियो या हाँ बौआ कहलिए कि घर द्वार कहिया बनेबा कहिया तक झोपड़ी में रहबा अगिला महीना में पैसा आबे करे छै अब तऽ बना लेबऽ पर हाँ तो दुनू भाई मिल के जे है ना हाँ। जे खर्चा लगते आधा आधा पाई दऽ के बनाइए लै के ये बनबै के छै बढ़िया जेतै एकदम हाँ हाँ जीत घर जात। द्वार के तऽ दिक्कत भऽ जाए कर कुटुम्ब सब आबे तऽ कहाँ गेलियै भौजी लिया कदुआ लिया का तरकारी में भैया रख जाइ छै कनी हमरा किया देब जाके दियौ बहू के जाए की ना भेल क्या छै? बजै छै भौजी हमरा की होत आय कुछो नहीं भेल हमरा हाँ, जा तो अपन कदुआ से कदुआ के तरकारी बनाओ हम कथा का चीज छै भैया कदुआ के तरकारी कहाँ दालि भात पकनी बेसन में तरुआ छानि लेब तऽ सेहो कऽ दे बड्ड नीक। जाइ छै कनि थाकल छी आराम करै लए ई की भेल से खा हम बाजै कऽ छी देब सब तरुआ छानि कऽ दै छै खाय ला मारा बजर खसुआ के की भेल से बाजै छियै ना अहाँ तऽ चुपे रहू अहाँ बड्ड राम लक्ष्मण जी का दुनू भाई जे रहै छी ना आ ओकर घर वाली सुपने खा सुपने खा आँय तऽ रहै छियै तऽ आओर बढ़िया बात ने छै मिलजुल के रहै छी सब दिन से अहाँके कहै छी हम सब दिन से कहै छी हाँ। कि छोटकी हमरा देखऽ नहि चाहैया जखन तकरे मसला लड़ैत रहैया से अहाँ बात नहि बुझै छी आ छोटकी के मन चढ़ा के रखने है बुढ़बा ओकर सिया बुढ़बा रखने छै बुढ़बा ओकर सिया यो ते तऽ हमरा तऽ बुझा के काम पर जाके सिखा के दे बुझा अपन बहू के कि तू घर के काम काज नहीं करिहे नहीं करिहे काम काज कहता हम अकेले कत घर के पीछे नुकाइ छा अइया छियै तै तऽ छियै कते पिनकै छै रे हम कहि दै छी हाँ हमरा बुझे आब बर्दाश्त नहीं होत जतबे बुढ़वा के बात सुनाइ छी ततबे ओइ मौगिया के आ बुढ़वा हमरा पता कते बात कह के गइल गा हम कहले बाबूजी हमर माथा दुखाई हमरा बुझे चाह नहीं होते से बड़ छोटकी के बाबूजी कहत केना बजलै से नहि के गार्जियन भऽ गेलै के हम एगो के कहलियै- मोन बढ़ेतै एगो के अथी करतै हम कहलिए गा हमरा बुझे चाह नहीं होते बनबल कहत छोटकी के बना देला त हमरा कहै छै तोहर खून पी जेबा अरे तुरी के हाँ, हम नहीं रहबै एक जगह अम्मा भऽ के केना बाजल जाइ छै से हम नहीं रहबै एक जगह नहीं रहबै हम। पहिले अहाँ शांत रहू आ बाबू के भैया गाड़ि ने फाड़ि देल तऽ फेर कट जा देख लो। कहबै कि बंटवारा हमरा कऽ दा आब कहबै अहाँ। रुकै के नहि छै आब सही बात तऽ अलग जाउ, बथाने तोड़ पर के गेल छै। हुआ। बथाने पर गेला हुआ, जाउ ठीक छै हम जा रहल छी छोड़बै कहाँ बूढ़ा के ये की भेल कथी लए कनै छी आँय? जखन से एलहुँ पूछि रहल छी तऽ कुछो बाजि नहि रहल छी खाली कानने जाइ छी ई बुढ़वा हमरा जिए नहीं देतै बुढ़वा जी नहि देत की केलक बाबूजी आय, हम की घर के नौकरानी छियै जे हमरा हमेशा कहे घर के काम काज करेला आ उ बड़की की बड़का महारानी है घर के हम घर का सबटा काम काज करू घर के बर्तन माजू कपड़ा खींचू खाना बनाऊ अंगना नीपू आर उ कथी करते भरती छम छम करे है घर में हम इंसान नहीं छी अरे दुनू गोटा मिलजुल के काम करू ना बुढ़वा हमरा कहे है कि तोर गुद्दा नोच के हम फेंक देबो जे तू ओकरा कहली तो काम काज करेला बुझी बुझी ये हम सब जे है दुनू भाई मिल के कमाए ला जाइ छी बाहर आँय आ बाहर से कमा के 2 गो रुपया आबै छी कहै छी कि घर द्वार बनायब नीक जकाँ से दुनू भाई मिल के रहब आ ई सब तऽ दोसरे टंडा शुरू कऽ दे घर में ई बुढ़वा जखने घर में घुसे है खाली हमरा गरियावत रहे खाली हमरा डांटत रहे हम की करू हम छोड़ के भाग जाब नहीं हम नहीं रहब एता अरे बा बाबुओ जी हमर है ना 80 नंबर के खर्चा निकल आँय बेटी पुतोह के ना कहीं बात कहलकन डांटलक हँ आँय देखे तऽ हको बिको भऽ के कन है सुनू नहीं हम नहीं रहब एता अरे बात सुनू ना समझू ना चुप रुका। हम जाइ छियै बुढ़वा से बतियाए ला कतऽ गेलै बाबू है कन कतऽ नहीं मालूम हमरा कतऽ गेलै या कतऽ होतै बथाने पर न होतै जाइ छियै बुढ़वा के कहै ला ई बुढ़वा हमरा जिए नहि देत तू तऽ बच हमरा बाबू के बात करबै है कमा के दै छियै हम आ तू दै छह बाप रे है के तऽ बुढ़िया के थोआ गार्जियन भऽ गेलै रे से भैया तू कहैत सरवा, रह मार दे हमरा कतऽ मार रे दे भाई? छोटिया बुढ़बा के हाउ चलते। कसा सबके कांटा मार दे जीता तो जिनकी हमरा पर पर किया हाथ हाथ छोड़े छौ हम किया छोड़बौ रे तोरा बाप पर हाथ? मुँह किया लगबै छै हमरा कहै छला से सब कहानी तोहर बहू ना बात सुने वाली है नो करबो बात सुने वाली है का आय आ दोनों जे है अबै छै हमरे पर दे फन फन बजे ले आय तेहन चालि रहतो तेहन हेबे करतो माता सही कहला भैया सबके जाय रे बुढ़वा है सबके सही में छै हाँ, हो घर में रहै छ हाँ गार्जियन छ हाँ तऽ बेटी पुतोह के समझेबा ना की नीक करे की बेजा करे से रे बुढ़बा के के वैल्यू करै हो के करै हो घर में किया नहीं वैल्यू आय, करते बुढ़वा के तू गार्जियन छ हाँ हम तो घर के अथी भऽ गेलियै हाँ हाँ बाहर आइन ई जे झाड़ बाहर के घर के काते फेंक दियौ किया झाड़ बाहर के फेंक देते हैं तू गार्जियन छ तोरा समझावे के चाही सबके मिला जुला के रखे के चाही आ तू जे है और झगड़ा लगाबै छ ना लड़बाबै छ तोहर बहू बात समझे वाली हो ना एकर बहू बात समझे वाली है जखन ते कोनो बात कहली कि हु हु कऽ कऽ दुनू दौड़ै है का। आइ कहलियै कि जे कनि बड़की के कनि चाय बना कऽ दिअ, आ ताहि दुआरे जे है दुनू दियादी लड़े लगलै आपस में। बुझ आइ तू तऽ आ भैया चायो के नहि चबासी पीली, रहै आ भैया घुरि कऽ चलि एली। एहन बात किया केलकै भौजी? आँय? एहि दुआरे केलको तोहर बहू रहै छौ घर में हरदम एनी टाइम बैस। देखै देखै। हैं? हाँ, तोरा बहु कम नहीं हमर है। बहू बैठ के काम करतै। आइ काल्हि के कन्या है टुप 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 टुप, हाँ बॉय छल का टुप टुप टुप। अच्छा ठीक है, की सही है की गलत है जे पहले चल अगरा अगना चला, दूध के दूध पानी के पानी कर, आ दुनू मौगी के बैठा के ओकरा पनिशमेंट लेबै, पूरा पूछबै की बात है। चल चल, ये सही बात है तो किया नहीं कहबो। हाँ अरे बेसी बोल ना त कदुआ से तोरा हम कपार तोरा छोड़ देबै। हमरा पास किया छौ? देखै छ, देखै छ, मारि देबो हम। हट कर हमरा से, हट कर। देखी दुनू के। कथी है? अब कहीं जाहि में गलती है ककरो। गलती नहीं होय है। कथी है? कथी होते हमरा? लाज नहीं होय एकर के, लाज विचार नहीं। कैला? छोट अथी के मारे छै दियादनी के। उड़ार के भाई कहिया से लाज होत? लाज होय है। लाज होत एक बार हमरा? कदुआ उठा के आबे मान भैया, समझा ला भौजी के। ई सब चीज अच्छा एगो बात करै छी, मारि करै छियै तऽ ओहिसँ की मिल जात अहाँके? से बताउ। खुदा के अरे तऽ भागो चलबै। के लऽ कऽ पछुआ कऽ उठै छी, भागो से फंसल छी किया? भागे। देखी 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 केहन बात है, बाजै। दिमाग के बात केहन निकाल बात बाजै है। भागो के मुँह बड़ नीक लगै है नै? देखिए जतऽ हमरा मे मिलान छै तन्ने। अबै हौ आ बड़की एकटा बाते कहि देतै तऽ बात के गौर नहि करै है। अरे एकर गलती हो न तऽ एकरा हम कहूँ। मारबै, एकरा पनिशमेंट देबै। चुप रहू। सबके तऽ एकरा मुँह बड़ नीक लगै है। किया मुँह पूर्व धो धो के चढ़तै, इमर से धो धो के चढ़तै। देखी देखी देखी। इमर से। देखै छी? हम बड्ड महकल, हम बड्ड खराब, हम बड़की बड़ नमकीनी है। 80 नंबर के बिघी छी का बुझल का कोना से के मार बैठलियै। मारतै ना। आँय? जन बच्चन के धो धो के चढ़ना चढ़। हम टका खोले लए नहि चाहै छी। बाऊ हो जो ना। पति हो ये घर में सा मुंह से भाग के बात कर ले, बहुत सुनै छौ तोहरा। एकरा मारि बैठलियै। अभी कपारे फोड़ देबौ, हिटा उठा के देख ले। हे देखो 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 की हो के बाजै छै। रे बौआ कम नहीं बौआ। हम दोसर मर्दावा नहीं लागी, किसी के सामने मौगी फर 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 बोलता बोले नहीं देबो। लेकिन ओकर गलती छै तऽ ओकरा मारने दे जाके। गई बोल है कभी को बातो कह देल के त की बोले? बाजै के बर्दाश्त ठीक करे के नहि क्षमता है। नहीं हो। बहू के समझा दो ना, बहू के और समझाओ ना। सिखबै छै घर वाला के चलि जाउ। भैंसुर लगता है, भैंसुर माथा पर नुआ लेना। देखी देखी ससुर उठा भैंसुर। अपन कहिए के बड़ ना माथा पे नुआ लेना जे हमरा सिखबै छियै। ई तऽ नमहर के प्यार नहि लै छै। अंदर भाग छै। हमर टांग, हमर टांग तोरा ओहने गरे हो गेल छी, ओहने हमर टांग तोरा गरे। एते झगड़ा जे भेलै हन उ सब झगड़ा के जे है जड़ बुझी मौगिए सब है का। आँय मौगिए खातिर रामायण भेलै, मौगिए खातिर महाभारत भेलै, आ हमरा घर में झगड़ा मौगिए खातिर भऽ रहलै हन। हाँ, हमरा तऽ सींग निकल गेल है ढुइया मारने घुरी सबके नै सींग निकल गेल हमरा दू दू गो। ताहि दुआरे जे है हम दुनू भाई के आधा आधा बंटवारा कऽ दै छियौ, तू अपना में रहिहे, ई अपना में रह। सब ठीक छै, ठीक छै। हाँ। सब से ठीक सबसे ठीक बा, हमरा नहि सौखी घोसिया के हाँ। आ एकटा बुढ़वा हमरा में खेतै, एकटा ओकरा में खेतै। हम चाहलिए कि सम्मिलित परिवार चलते, लेकिन चले वाला नहीं हो। नहीं चलते, केना चलते? चले वाला हो। हम दुनू भाई में मेल हमरा दुनू में, तऽ हम दुनू भाई सोचलिए कि घर द्वार बनेबै। हमर हैं? सियाकला दुनू भाई मिल के कितना ले जाइ छियै? देख देख देख। आ बुढ़वा के एकटा हम खेब, एकटा तोहर बहू। कहि दे, समझा दे। कहियो नहीं सब हाँ, चाहिए ठीक जे है। भाई मेल नहीं भऽ होतौ तऽ रहल। 15 दिन हम खेबै, 15 दिन तू खेबही। चल, ठीक छै। धोलो से हाँ। चिकन आ धो दे के 15 दिन हम बंटवारा। खेबै, 15 दिन। हाँ, हम तऽ काल्हि। बकरा के बैगन भइए गेलियै। हम तऽ भीख मंगबै जे बौआ खाय ला दे रे एक टुकड़ी रोटी रे। इएह दुआरे जन्मले तोरा सबके, इएह दुआरे जन्मले। हम तऽ कहै छी काल्हि 5 के बजा के बंटवारा काल्हि होय के चाही, काल्हि अरे सवेरे। काल्हि की अखन हम कहै छियै भीड़ होय के दे। चाही। चूल्ही अलग कऽ ले, हम अपन चूल्ही हम गैसे पर बनायब खाना। काल्हि चल। दिन हम अमीन के चल, बजा गैसे पर। कऽ, अमीन के बजा कऽ है ना, आ हम जे आधा आधी जे है अहाँके जे बंटवारा कऽ देब। सबसँ नीक। तत्काल जे है एकटा घर अहाँके हैबे है, ई घर अहाँके हैबे है, आ बथाना जे है आधा आधी अहाँके, आधा आधी एकर। ठीक है। चल अरे मनसा, बाप, ठीक आइ है। खाना पीना नहीं बनतै, नून पानि घर ले पी लो, सुति रहबै। ई की बाजै छै नून? आइ खाना पीना नहीं बनबै हमरो के है। बात एकटा सुन लो, एतऽ दीवार घेरा दिए, हमरा ओ धोतिया के शकल देखे के मन नहीं करैया। हाँ, हम घेरा देब। जाउ जाउ, अहाँ जब चाहते छी कि ई बात होय तऽ हम करा देब। बुझियौ, देखलियै दर्शक बंधु अपने सब, आइ हम चाहलियै कि भाई में जे तालमेल रहतै, मेल मिलाप रहतै तऽ बढ़िआँ से सुख से चलतै हमर घर दुआर। आइ आ से देखियौ दुनू मौगी जहिया से एलै हन घर में तहिया से बुझियौ युद्ध फैलल है, जखनी तखनी मारि फँसि जाइ है का। एना परिवार केना तऽ चलतै? जा कहलकै ता बुझियौ जे भिन भिन दुनू भइए गेलै। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हमर जे है पुतहु केलक हन से गलती अपने सब नहि करब। आपस में जे है तालमेल राखू, तखने परिवार सुख से कटै।